आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम मे हम अहाँक स्वागत कऽ रहल छी। तहन अपन भाय के नेह सँ भरल अभिवादन कऽ अहाँ स्वीकार करू। आशा अछि जे पछिला कार्यक्रम सँ अहाँ आत्मिक लाभ उठेने होयब, किएक तऽ अहाँक पाती हमरा एहि बातक बता रहल अछि। हम एहि बातक लेल बड आनंदित छी वा एना कहियो हृदय सँ गदगद छी जे अहाँ सब परमेश्वरक वचन सुनि कऽ हमरा एहिठाम पाती लिख रहल छी। हमर भाय बहिन, एहि तरह अहाँ पाती लिखैत रहब आ हमरा सभक उत्साह बढ़ाबैत रहब। किएक तऽ देखियौ, पिता परमेश्वर अपने भाषा मे परमेश्वरक वचन सुनबाक लेल इंतजाम कयने छथि। तहन आउ आजुक वचन जे हमरा लोकनि सीखब ओ अछि निर्गमनक पोथी तकर 28म अध्याय। एहिसँ पहिने जे कि हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ ली। हे सर्वशक्तिमान परमेश्वर, हे कृपालु दयालु परमेश्वर प्रभु जी, हमरा सभक ऊपर अहाँ प्रभु विशेष रूपेँ दया करू प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँक सत्यक बुझैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। जे केओ बीमार छथि वा कोनो तरहक परेशानी मे छथि प्रभु, हुनक बीमारी के, हुनक परेशानी के प्रभु अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थना के हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्त के नाम सँ मांगि रहल छी, आमीन। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हम विश्वास करैत छी जे अहाँ सब आजुक आराधना मे, आजुक बाइबिल अध्ययन मे सम्मिलित होबाक लेल तैयार होइब वा अपन अपन रेडियोक सन्मुख मे बैसल होइब। देखियौ कतेक महान अवसर प्रभु आजुक दिन अहाँके देने छथि। हम एकटा बात अध्ययन शुरू करे से पहिने कहब पवित्र पोथी सँ, एहि संसार मे सब केओ अहाँके छोड़ि देत, सब केओ अहाँके तजि देत, मुदा प्रभु अहाँके कहियो नहि तजथिन। लय व्यवस्थाक पोथी मे एहि बातक ऊपर खूब नीक जकाँ बतायल गेल छैक कि पिता परमेश्वर व्यवस्थाक माध्यम सँ कोना कऽ मनुख जाति के व्यवस्थित कयलखिन। मुदा आजुक अध्ययन हमरा लोकनि शुरू करब निर्गमनक पोथी सँ। अहाँ इस्राएली मे सँ अपन भाय हारून, नादाब, अबीहू, अलियाजर, असो आओर इतमार नामक हुनक बेटा सभक अपना लग लऽ आनब, जाहि सँ ओ सभ हमरा लेल याजकक काज करताह। अहाँ अपन भाय हारूनक लेल वैभव और शोभायमान वस्त्रक बनबायब। प्रभु परमेश्वर ई बात किनका कहलखिन, अब तऽ अहाँ बुझि रहल छी, मूसाक कहलखिन कि अहाँ अपन भाय के लेल खूब नीक आ शोभायमान वस्त्र बनायब, जाहि सँ ओ हमर याचकक के काज करताह। प्रभु यीशु मसीह एहिठाम सेहो प्रकट होइत छथि वस्त्रक रूप मे, किएक तऽ प्रभु यीशु मसीह वस्त्र छथि। जे केओ प्रभु यीशु मसीह के धारण कयने छथि, अर्थात यह बुझियौ कि ओ प्रभु यीशु मसीह के रूप मे एकटा वस्त्रक अपना ऊपर धारण कऽ नेने छथि। यह बात पवित्र बपतिस्मा मे बतायल जाइत छैक। कलीसिया के सदस्य जँ अहाँ छी तऽ एहि बातक अहाँ बड़ नीक जकाँ बुझि सकलहुँ हेँ। मान लियौ जँ अहाँ नहियो छी तऽ कोनो बात नहि, पवित्र आत्मा अहाँके सिखायत जे हम अखन की कहलहुँ। हारूनक महायाजकक काम देवल जा रहल छनि। हारून अपन उमिर आ अपन ईश्वरीय आस्थाक कारणे प्रभु हुनका अपन विशेष काज दऽ रहल छथि। ई वस्त्र प्रभु यीशुक विषय मे बतायल गेल छैक। जेना हम अहाँके पहिनहिए कहलहुँ हेँ कि जे वस्त्रक एहिठाम कथा अछि, वस्त्रक जे एहिठाम वर्णन अछि, ओ प्रभु यीशु मसीह दिस इशारा करैत अछि, जे निर्गमनक पोथीमे बहुत भागमे हमरा लोकनि देखैत छी। ओ बड कठिन रहितहुँ आ बड गंभीर रहितैयो हमरा लोकनि एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। पवित्र पोथी बाइबिल परमेश्वरक आज्ञाक स्पष्ट नियंत्रण थिक। एना कहियौ कि परमेश्वरक जतेक आज्ञा थिक ओहि सबटा आज्ञाक पवित्र पोथी बाइबिल मे निलंबित कयल गेल छैक, अर्थात बंधित कयल गेल छै, अर्थात एहू से बढ़िया से जँ कही तऽ उद्घृत कयल गेल छैक। वस्त्रक ओतेक परिपक्वताक विषय मे एहिठाम नहि बतायल गेल छैक, मुदा ई बात जरूर इशारा करैत अछि कि वस्त्र प्रभु यीशु मसीह के दिस हमरा सभक लऽ जा रहल अछि। मुदा हुनका ओ कहलखिन कि अहाँ अपन भाय के तैयार करू, जाहि सँ ओ हमर, एना कहियौ कि हमरा लेल महायाजकक काज करताह। प्रभु यीशु मसीह एहिठाम प्रकट होइत छथि हुनक वस्त्रक माध्यम सँ, आ प्रभु परमेश्वर एहि बातक मूसाक माध्यम सँ प्रकटित होय मे मदद करैत छथिन। हिब्रू भाषामे हमरा लोकनि देखैत छी जे एहि शब्दक अर्थ होइत अछि अलग कयल गेल। अर्थात हमरा लोकनि जे प्रभुके मानैत छी ओ अलग कयल गेल प्रजा छी। अलग कयल गेल मतलब ई नहि भेल कि हमरा लोकनि समाजसँ अलग भेलहुँ, गामसँ अलग भेलहुँ, से नहि। एकर मतलब इएह भेल कि प्रभु विशेष दर्जा हमरा सभक देने छथिन। अर्थात जँ अहूँ प्रभुके माननाइ आरम्भ कऽ देब तऽ विशेष दर्जावला व्यक्ति प्रभुक नजरिमे अहूँ बनि जायब। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हमरा लोकनि 70-80 बरखक जिनगीमे की कऽ सकैत छी से कहू तऽ? केओ किछु नहि कऽ सकैत छथि। दुनियाके झकझकौआके देख कऽ हमरा लोकनि कहियो कहियो एहि बातक सोचैत छी कि देखियौ तऽ हुनक जिनगी केहन चकचक छनि, कतेक ओ झकझका रहल छथि। मुदा एहि बातक की अहाँ गंभीरताके नेने छी? ओहि बातमे कतेक नीक कथा अहाँ सीख रहल छी। ई अधिकार तऽ प्रभुत्वक छनि, तैं प्रभुता जँ अहाँके प्रभुक दऽ देने छी, अर्थात जँ अपन देहिक प्रभुता, अपन मनक प्रभुता, अपन आत्माक प्रभुता परमेश्वरक अहाँ सौंप देने छियनि, तहने अहाँ नीक व्यक्ति छी आ अहाँक देही एकदम कान्तिक जकाँ चमकैत रहत। एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हँ। जतेक लोकक हृदयमे बुद्धि अछि आ जिनका हाथ बुद्धि दिअ वला आत्मासँ परिपूर्ण कयने छी, हुनके अहाँ हारूनक वस्त्र बनाबैक आज्ञा दिअ, जाहिसँ ओ हमरा निमित्त याजकक काज करबाक लेल पवित्र वस्त्र बनायत। प्रभु एहिठाम आज्ञा दऽ रहल छथिन जे अनेरे एम्हर-ओम्हर आदमीक अहाँ याचकक वस्त्र बनेबाक लेल आज्ञा नहि देबैक, मुदा जे नीक वस्त्र बनाबैत छथि, अर्थात जे पवित्र जीवन प्रदान करैत छथि वा जीवित रहैत छथि, हुनका संगे हुनकेसँ बनायब, अर्थात प्रभुक संगे जे पवित्र जीवन बिताबैत छथि। एना बुझियौ, आब ओ महायाचक नियुक्त कयल जा चुकल छथि, तैं हुनक वस्त्र बड अलग रहबाक चाही। प्रभुक दिस सँ हारून ई अधिकार भेटलनि। अर्थात प्रभु परमेश्वर हारूनक ई अधिकार दऽ देने रहथिन जे अहाँ हमरा लेल महायाजकक काज करब। जे वस्त्र हुनका बनेबाक छनि ओ सब ई थिक, सीनाबन्द, एपोद, जामा, चरखाना, अंगरखा, पुरोहितक पगड़ी और कमरबन्द। यैह पवित्र वस्त्र अहाँक भाय हारून आ हुनक बेटा सभक लेल बनाओल जाय, जाहिसँ ओ हमरा लेल ओ याजकक काज करताह। देखियौ, प्रभु परमेश्वर सबटा बातक एहिठाम खोलि खोलि कऽ बता रहल छथिन। ओ सुनहरा, नीला, बैजनी आ लाल रंगक धागा और सूक्ष्म सनीक कपड़ाक हुएक। सेहो एहिठाम बता देने छथिन जे कोन कपड़ासँ याचकक अहाँ वस्त्र बनेबैक आ हुनक रंग केहन हेतैक, पगड़ीक रंग वा देहीक रंगमे जे कपड़ा पहनथिन से केहन होतै, से सबटा बतायल गेल छै। अर्थात पगड़ीक रंग की हेतै, मुदा जे देही पर जे कपड़ा राखथिन तकर रंग की हेतै, आ जे कपड़ाक अंगरखा बनौथिन तकर की रंग हेतै, एहिठाम सबटा बातक बतायल गेल छै। प्रभुक आज्ञाक अनुकूल याचक वस्त्र बहुत नीक आ पवित्र कहलाबै वला कपड़ासँ बनाबैक। मुदा हम कहब जे एहि विषय वस्तुक ऊपर विशेष ध्यान देबाक अछि, ओ थिक जे प्रभु कहैत छथि तकरा करैत जाउ और आगाँ बढ़ैत जाउ। अपना मोनसँ अहाँ कोनो काज नहि करू। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हमरा लोकनि कहियो कहियो अपना मोनसँ काज करनाइ आरम्भ कऽ दैत छी आ प्रभु जे कहैत छथिन तकरा ऊपर हमरा लोकनि ध्यान नहि दैत छी। कनिक एकटा पदक देखी मलाकीक पोथीमे, जे पुरना नेमक सबसे आखिरी पोथी थिक, एना कहियो सबसँ अंतिम पोथी थिक, तकर तेसर अध्याय के 5 पदमे लिखल गेल छै, की मनुख परमेश्वर के धोखा दऽ सकैछ? कनि ध्यान दियौ, एकटा प्रश्न अछि, की मनुख परमेश्वरक धोखा दऽ सकैछ? देखियौ, अहाँ हमरा धोखा दऽ रहल छी और एहिके बादो बाजि रहल छी जे हम कोना कोन बातमे अहाँके लूट रहल छी, दशमांश और उठेबाक भेंटमे। एहिठाम पिता परमेश्वर हमरा सभक आज्ञा दऽ रहल छथिन कि जे कमाई हमरा लोकनि कऽ रहल छी, जाहि बातक कमाई भऽ रहल अछि, ओहि सबटा बातमे पिता परमेश्वर अहाँके बता रहल छथि। किएक तऽ मूसाक कालमे एहि तरहक लोकक कमी नहि रहैक, मुदा हम तऽ कहब जे आजुओक दिनमे एहि तरहक लोकक कमी नहि छैक। परमेश्वरसँ वस्तु प्राप्त करलाक बादो मनुख सब हुनका देबैके इच्छा नहि राखैत छनि। मान लियौ अहाँके नीक नौकरी भेटल अछि, तऽ ई नौकरी अहाँके के देने छथि? मान लियौ अहाँके लग नीक व्यवसाय अछि तऽ अहाँके के देने छथि? अहाँके लग नीक घर अछि तऽ अहाँके के देने छथि? एहि बातक की अहाँ कहियो विचार करलहुँ हेँ? हमरा सब सोचैत छी कि जे हमरा सब अपन ज्ञानक कारणे ई सबटा बातक प्राप्ति कयने छी। आर ओ एपोद के सुनहरा, नीला, बैजनी तथा लाल रंगक कपड़ा के और बाँटल सूक्ष्म सनीक कपड़ा के बनायब, जाहिसँ निपुण कढ़ाई के काम करे वाला के हाथक काम हुएन। आ तकरा एहि तरह जोड़ल जाय जे ओकर दुनो कंधा के सिर आपस में मिलल रहेक। एपोदक ऊपर जे काढ़ल पादुका रहेक आ तकरा बनावट ओकरे समान होएक आ दुनो बिना जोड़ल होएक आ सुनहरा, नीला, बैजनी आ लाल रंग वाला और बाँटल सूक्ष्म सनी वाला कपड़ा के होएक। आ फेर दू सुलेमानी लऽ कऽ ओहिके ऊपर इजरायलक बेटाक नाम खोदवा देब। एहिठाम देखियौ पिता परमेश्वर इसराइलीके बेटाके कतेक आदर दऽ रहल छथिन। इसराइलक बेटाक नाम कहै छथिन ओहि पर अहाँ खोदवा कऽ राखि देबैक। देखियौ पिता परमेश्वर कतेक आदर हुनका प्रदान कऽ रहल छथि। प्रभु परमेश्वर याचक के वस्त्रक प्राप्ति विशेष चिंतन कर रहल छथि, अर्थात हुनका विशेष चिंतन रहनि और ओ प्रभु के दिस सँ मूसा के बतावल गेल रहनि। समानताक बात एहिठाम कहल जा सकैत अछि। हमरा लोकनि कहियो कहियो समानताक बातक नहि बुझैत छी। हमरा लोकनि बुझैत छी कि जे किछु हमरा लग अछि ओ हमरा कारणे अछि, मुदा हमर परिश्रमक कारणे अछि। मुदा कहियो कहियो घरक गार्जियन सेहो एहि बातक कहैत छथि कि अहाँक परिश्रमक कारणे ई बात भेटल। ई बात सत्यक थिक कि अहाँ परिश्रम कयलहुँ तहने ई काज अहाँक जिंदगी में भेल, मुदा एहि परिश्रमक ज्ञान आ एहि परिश्रमक शक्ति अहाँके के देलखिन? की अहाँ एहि बातक ऊपर कहियो विचार कयलहुँ हेँ? की एहि दिस कहियो अहाँके मन गेल अछि? एहिठाम तहने अहाँ समानताक जे बात अछि तहने अहाँ बुझि सकलहुँ हेँ बा तकरा कहल जा सकैछ जे ई समानताक वाचा अछि। प्रभु कहैत छथि जे सुलेमानी मणिक ऊपर इसराइलक पूत सभक नाम खोदवा देबिक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहिठाम मानवीय प्रेरणाक बतायल गेल छैक। ओ याचक सब ई सुनि कऽ एना कहियो एहि बातक बुझि रहल छथि कि पिता परमेश्वर कहै छथिन कि एहि के ऊपर इसराइलक बेटा सभक नाम खोदवा देबिक। ओ किएक चाहै छथि कि इसराइलक धियापुताक नाम एहि पर खोदल रहेक? आब देखियौ जे कोनो काज प्रभु परमेश्वर करैत छथि ओहिमे हुनक कोनो ने कोनो उद्देश्य छुपल रहैत छनि। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, तहन एहि बातक अहाँ खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ हेँ। तहन न्यायिक चपरासक कढ़ाईक कामक बनायब आ एपोदक तरहे सुनहरा, नीला, बैजनी और लाल रंग और बाँटल सूक्ष्म सनीक कपड़ा के बनवायब। देखियौ पिता परमेश्वर एक एक वस्तु के अहाँ कोना के बनायब से ओ आज्ञा अपन दास के अर्थात मूसा के दऽ रहल छथिन। आ मूसा देखियौ कतेक नीक रहत कि पिता परमेश्वरक सन्मुख में ठाढ़ भऽ कऽ हुनक वाणी के सुनि रहल छथि आ एक एक बातक ओ लिख रहल छथि बा एना कहियो अपना हृदय के कागत पर लिख रहल छथि, जाहिसँ ओहि सबटा बातक ज्ञान अपन इसराइली लोकके, अपन इसराइली भाई बहिनीके दऽ देक। ओ वर्गीकार और दोसर हुएक, ई बातक ओहिठाम सेहो बतायल गेल छैक। आब देखियौ तकर आकार प्रकार कोना हेतै सेहो एहिठाम बतायल गेल छैक। ओ वर्गाकार और दोहरा हुएक, तकर लंबाई चौड़ाई 22.5 सेंटीमीटर के हुएक। देखियौ पिता परमेश्वर एहिठाम बतौने छथिन कि जे ओ चपरासक लंबाई कतेक होइतैक। एहिठाम लिखल गेल छै 22.5 सेंटीमीटर के हुएक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे खोलि कऽ अहूँ देख सकलहुँ हेँ। एहिठाम जाहि वस्त्रक चर्चा कयल गेल अछि ओ वस्त्र बड मनोहर आ नीक आ पवित्र सेहो बतायल गेल छनि। तकर लंबाई चौड़ाई आ तकर विश्लेषण सेहो एहिठाम कयल गेल छैक। मात्र यैह एकटा एहन प्रभाग रहैक तकरा अहाँ एहिठाम एहि कारणे बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वर हमरा सभक लेल एकटा व्यवस्थित जिंदगी दऽ रहल छथिन। ओ चाहै छथिन कि मनुख जाति कोन तरहक वस्त्र पहिरेक, कोन तरहक घरमे रहैक, कोना को हमर आराधना करैक, आराधना करबाक लेल कोना हमर भवनक निर्माण करैक। ई सबटा बातक ज्ञान प्रभु परमेश्वर अपन वचनक माध्यमसँ अहाँ सबके दऽ रहल छथि वा हमरा दऽ रहल छथिन। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, ई संसारमे एहन केओ नहि छथि जे ज्ञानसँ परिपूरित छथि, किएक तऽ मात्र प्रभु एकटा एहन छथि जे सम्पूर्ण ज्ञानसँ परिपूरित छथि। एहि सन्दर्भमे हमरा लोकनि एकटा घटनाके देख सकलहुँ हँ पवित्र पोथीसँ। प्रभु यीशु मसीह एक बेर कहलखिन ओहि स्त्रीसँ कि पवित्र आ महान तऽ एके छथि, ओ हमर पिता छथि, हम अहाँके दण्ड नहि दऽ सकैत छी। देखियौ हमर मित्रवर, प्रभु यीशु मसीह स्वयं कहैत छथि ओहि स्त्रीके जे व्यभिचारमे पकड़ावल छली जे हम अहाँके दण्ड नहि दऽ सकैत छी, किएक तऽ पवित्र मात्र एकेटा छथि, ओ हमर पिता थिकाह। एहिठाम देखियौ प्रभु यीशु मसीह अपन मानवीय विवेचनाके, मानवीय विभेदक या एना कहियो मनुख जातिके गुणक प्रकट करैत छथि। ओ कहलखिन भऽ सकैछ जे हमरा लोकनि खूब धर्मी होइब, मुदा प्रभुक दृष्टिमे ओतेक पवित्र हमरा लोकनि कहियो नहि भऽ सकलहुँ हँ जतेक परम पवित्र परमेश्वर छथि। मुदा हुनकासँ जहन हमरा लोकनि अपन मिलान कऽ लेब तहने हमरा लोकनि पवित्र कहा सकैत छी। एहि बातक प्रभु यीशु मसीह एहिठाम एहि दृष्टान्तसँ प्रकट करैत छथि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, अहूँ एहि बातक ऊपर ध्यान दियौक। ओहिमे 4 धरि मणि जड़ायब आ पहिल धारीमे माणिक्य आर पदमराग और लकड़ीके हुएक। देखियौ एहिठाम सेहो बतायल गेल छै ओहिमे की सब अहाँ लगायब। माणिक लगायब, पदमराग लगायब और लकड़ीके से हुए सेहो बतायल गेल छै। आ दोसर धारीमे मरकत, नीलमणि और हीरा रहेक। आ तेसर धारीमे लसम, सूर्यकांत और नीलम रहेक। आ चारिम धारीमे फिरोजा, सुलेमानी और यसब रहेक। ई सब सोनाक खानमे जड़ल रहेक। अब देखियौ पिता परमेश्वर कोना के ओहि सबटा बातक विषयमे बता रहल छथिन जे परम पवित्र स्थानक आगूमे पर्दा के काज करतैक। किएक तो बता रहल छथिन कि कोना कहाँ हुनका बनेबेक। एहि पदक एक बेर हमरा लोकनि आरो देखी। आ दोसर धारीमे मरकत, नीलमणि और हीरा रहेक। आ तेसर धारीमे लसम, सूर्यकांत और नीलम रहेक। आ चारिम धारीमे फिरोजा, सुलेमानी और यसब रहेक। आ ई सब सोनाक खानामे जड़ल रहेक। देखियौ पिता परमेश्वर परम पवित्र स्थानक पर्दाक विषयमे बता रहल छथिन जे कोना कहाँ बनायब आ तकरामे अहाँ की सब लगायब। अब अहाँ कहबै जे एतेक बात वा एतेक चीज करबाक की जरूरत रहै? किएक जरूरत रहै हमर भाय बहिन? परमेश्वर चाहैत रहथि कि मनुख जाति ओहि सबटा ज्ञानक प्राप्त करैक जाहि ज्ञानक हुनका सभक जिंदगीमे जरूरत छनि। इसराइलक पुतक नाम जतेक छनि ओते मणि सेहो रहबाक चाही, अर्थात हुनक नामक गिनतीक अनुसार 12 नाम खोदल गेलैक। एहिठाम देखियौ इसराइलक 12 कुलक नाम एहिठाम गिनतीमे खोदायल गेलैक। एक एक कऽ कऽ एक एक मणिक ऊपर हुनक नाम खोदल गेलै आ ओ एहन खोदल गेलै जेना छापा खोदल जाइत अछि। पवित्र पोथीमे देखियौ कतेक आदर प्रभु इसराइली लोकक देलखिन, अर्थात इसराइलक धियापुताके देलखिन। जेना अहाँ जानैत छी कि याकूबक हमरा लोकनि इसराइल कहैत छी आ हुनके धियापुताक विषयमे एहिठाम बतायल जा रहल अछि, हुनके वंशजक विषयमे, किएक तऽ एहि 12 गोत्रमे सँ प्रभु यीशु मसीह संसारमे अबैया रहथि। एहि बातक तऽ अहूँ आब जानैत छी। एहि तरहक पाथरक नाम प्रकाशित वाक्यक पोथीमे सेहो बतायल गेल छैक आ ओ पाथर नव यरूशलेमक दिस सेहो इशारा करैत अछि। नव यरूशलेमक स्थापनाक बाद प्रभु यीशु मसीहक आगमन सेहो कहल जा सकैछ। बहुत विद्वान सब कहैत छथि कि नव यरूशलेमक स्थापनाक अर्थ भेल प्रभु यीशु मसीह के आगमन, अर्थात प्रभु यीशु मसीह के देह धारण। और अहाँ न्यायक चपरास में उरीम और गुम्बिक में राखब। जहिया जहिया हारून प्रभुक सन्मुख प्रवेश करता है तहिया तहिया ओ हुनक हृदयक ऊपर होता है। एहि तरह हारून इस्राएली के न्याय के अपन लोक में से राखलखिन। निर्गमनक पोथी तकर 28 अध्याय के 30 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। आब हम अहाँके भेदक बात बता रहल छी जे प्रभु में शांति आराम दुनू अछि, खाली शांतिये नहि, हुनका में आराम सेहो अछि। मुदा सब गोटेक लेल तऽ नहि, मुदा जे केओ हुनका ऊपर भरोसा राखैत छथि हुनके लेल। आब अहाँ ई नहि बुझियौ कि अहाँ कहियो प्रभुके लेल किछु नहि कयलहुँ हेँ, हुनका अपना जिंदगीमे स्थान नहि देलहुँ हेँ, अहाँके आराम भऽ जायत, से बात नहि थिक। हमर मित्रवर, ई बात सत्यक थिक कि प्रभुमे शांति आ आराम दोनो अछि। मुदा ई बात कोना भऽ सकैछ जँ अहाँ प्रभुमे शांति आ आराम दोनो खोजबै। हारून ओहि बागेके सेवाके कालमे ई बातक पहिर सकैत छथि आर बागामे नहि पहिर सकैत छथि। आब देखियौ, ओहि बागेके सेवाके कालमे बतायल गेल छैक। तहन 35 पदक देखी, ओ पवित्र स्थान भीतरक प्रभुक लग जाय अथवा बाहर निकाले तहिया तहिया हुनक शब्द सुनाई देतैक आ नहि तऽ ओ मारल जेताह। एहिठाम एकटा बात बतायल गेल छै कि जे केओ परम पवित्र स्थान में जेथिन आ जँ हुनक जीवन पवित्र नहि रहते तऽ ओते हुनक मृत्यु भऽ जेतै, अर्थात परम पवित्र स्थान में। मुदा जे किछु हुनका वस्त्र में लगायल गेल रहै जे झनझन आवाज करे बाहरसँ, मुदा जहन आवाज बंद भऽ जेतै तऽ ओ सब जे बाहर में याचक लोक छथि ओ बुझि जेथिन कि महायाचकक मृत्यु भऽ गेल छनि आ हुनका घीच कऽ अंदर से निकालि लेथिन। हुनका में रस्सी बान्हल रहैत रहै। देखियौ हमर मित्रवर, प्रभु एहि तरहक इंतजाम कऽ देलखिन कि परम पवित्र स्थान में केओ नहि जा सकैत छथि जँ ओ तथ्य नहि बुझैत छथि, जँ ओ पवित्रताक जिंदगी नहि बिता रहल छथि। तहन हमर मित्रवर, हम तऽ अहाँसँ इएह कहब कि आजुक अध्ययनसँ अहाँ बहुत किछु सीखने होयब, किएक तऽ प्रभु अहाँके सिखेबाक लेल एहिठाम उपस्थित होइत छथि। हम अहाँसँ कहब, आजुक कार्यक्रम अहाँके केहन लागल हमरा एहिठाम पाती लिखैत रहब। तहन आउ आखिरीमे एकटा बातक आरो हमरा लोकनि देखी। हुनका लेल सनीक कपड़ाक जंघिया बनायब जाहिसँ हुनक तन झाँपल रहैक आ कमरसँ लऽ कऽ जाँघक लग धरि रहैक। एहि बातक आज्ञा प्रभु परमेश्वर हुनका दऽ देलखिन। अब तऽ हम अहाँसँ कहब कि जंघिया जे पिता परमेश्वर कहलखिन बनाबै लए, ओहिमे की बात लुकायल छलैक। जहिया जहिया हारून ओहिठाम रहत तहिया तहिया ओहि बातक बुझि गेलखिन। आब तऽ हम अहाँसँ विदा लेब, किएक तऽ विदा होयके काल भऽ रहल अछि। आज एहिठाम रुकै छी, काल्हि फिर अहाँसँ भेंट होयत। आमीन।